हाँ, रसे रस बज हर बार कए के नहीं बज। तामस नहि छै जे जे ओहि सबके खिबै छै तैं हमरा तामस छै। मैठा ककरा से पीने? लेकिन एकटा समधि आबि कऽ बीख दए कऽ पूरा परिवार के नाश कए देलकै। नमस्कार, हम राम खेलान। जब तक चैनल के सब्सक्राइब नहीं करबै तब तक यहाँ के नया वीडियो देखे ले नहीं मिलते, ताहि दुआरे हम प्रणाम कए के कहै छी सब्सक्राइब तऽ अनिवार्य में कए देबै। पंचायती की करते लोग, एको रति मतलबे न रहै छै। एहिठिना छै से पंचायतियो बुझै वाला छै गाम में। बापे हमर छै सबसे बड़का पहन, तऽ दो दीगर दुनिया लोग की बजतै, ओकरा मुँह में के जवाब देतै? लेकिन बाप तऽ बेबस भए गेलै हमर। कहलियै एहन एहन व्यक्तिगत आदमी सब छै, पंचायती करबा लै छै झंझट। कथी हल्ला करै छियै फेर आब? आँय, भए गेलै पंचायती, छोड़ू ने, भिन भए गेलियै ने, आब कथी लए माथा पैची अहाँ करै छियै? कलेजा काटि कऽ राखि देलियै, कहै छै भिन भए गेलियै ने। एकटा बाप, एकटा बेटा, एकटा माय, एकटा पुतोह, कथीके भिन छियै, कथीके अड़ारि छियै एते कनारि? तऽ करैया अहाँके माय बाप नहि करैया तऽ केना के हमरा बाप हम छोड़ि दू? हँ, एहन माय बात बाप- अहाँ बोली चिकनाबै छी से माय बाप छियै, बजबे केलै, कहबे केलकै तऽ ओहि बातके नहि ने सोचि कऽ चलऽ पड़ै छै। कते दिना सहबै? सब दिना के आरामा कठलवा छियै अंगना में। सब खेल कते दिना खाली सहबै? बुढ़वा के छियै, खाली अहाँके बुढ़वा होइ छै ने बाप, ओकर खेल छियै, हमर गलती नहि छै ने। अहाँ बाप के नहि, अहाँ बाप के गलती नहि छै, खाली हमरे बाप टा के गलती छै, हमरे गलती छै की? भगवान करो हमरा बाप नहि, सौंसे दुनिया में सबके बाप हो। हमहूँ कहै छी भगवान करो हमरा बाप जकाँ सबके बाप एहने दो। लबर छो छा एना सियाना एना सियाना करैत रहै छै। चुप लिअ अहाँ, फेर देखू कन मनाउ नहि। चलू तऽ मौसरी न खाय लऽ। खेलहा यान पानि भए गेलै, नहि हम खेबो, दिए बाप के कहू के खेतो तऽ एतऽ। बाप हमर खेबे करतै, आबै छै। आ एते खैया केबार के पत्ता लगा के एते आ पेट भर तो कम कम जाइ छलो ने, आब कहिया एते बदल खसुआ एहन एहन जरलाहा बात बजबी ना तो तोरा खाना बंद कर देबो हम। बाप में मुंह ताकते के अपना जेबै हम घर में मांस भात खाइ ला। तो मुंह थुथुन एहन छौ के बहस ने मुंह मुंह ताकतो। थुथुन बहसल छै, देखनहार देखै छौ, हंसनहार हंसै छौ। भाना हंसै। आबो सम्हरि जो, हम कहै छियौ, विनाश काल विपरीत बुद्धि तोरा कपार पर काल घुरै छौ। जे भेलै से भेलै, कोनो बात नहि छै, पंचे ने रहै। चल सब गोरे के ठिना खेबै पीबै, बाबुओ के लागे हाथ पकड़ि कऽ चल बाबू खा लिअ। हम बुढ़बा बुढ़िया के खाय लए देबै, ठीक छै, देबै खाय लए, लेकिन ई बात जे अहाँ कहबै जर हेबै से नहि हेबै जर। बेसी बात हमरा नहि चिकनाबू से हम कहि देलहुँ। लोग के बजे में पैसा लगतिए ना, पैसा के खर्चा हेतिए तऽ कोई नहीं बजतिए। लोग के लगै छै कि एना कहा दुई गोड़ा एना लड़ा देलक आ दुई गोड़ा ओना लड़ा देलक, लड़ू लड़े तऽ जीडी जड़े। लोग के की छै, लोग तऽ चाहै छै रामचंद्रा के राम खेलना के दुनू बाबूत के उठा पटक हे, जे भेलै भए गेलै, गोर लगै छै। लोग के बात नहीं सुन, लोग सब दिना हमरा तोरा फुटानिए राखतो। बाप के जो कहिए बाबू चलू खाय ला, तब हमरा भीतर जेतनो तऽ भीतर नहीं जेतो हमरा। की बजली? आय जरे खाय ला बेसी लबर लबर नहि करू, बुझलियै ने? लबर लबर सटका जकाँ नहि तऽ अहाँके हमरा छोड़ब नहि अखनी। हँ, आब रहि गेलौ की करे ला, घिना के तऽ राखि देली चारू दुनिया। हम घिनेलियै? कथी हेतै घिनेबै? जहने मुँह थुथुन रहतै सबके अंगनामे बोली विचार तेहने करबै, बुझलियै ने? आ कर फुटा एको बेर जे हमरा से मुँह लगेलियै अहाँ तऽ हम छोड़ब नहि अहाँके। छोड़ब नहि हमरा के, आब छोड़े ला रहलौ की? तहिना बाप पर तहिना छौ पर चट्टा कलरबा मचरबा वगैरह न रहै छौ, लड़ाइ लगबैत रहै छौ, तहिना तोहर बोली छौ। हमर बाप कलर मच्छर छै? हँ छै, ओहिसँ जो मतलब ने, अहाँके? जो तऽ केबाड़ लगा खा लिअ, हमरा नहि खाइ लए, हम नहि खेबै। नहि खो, जाइ छै खाइ लए। जो नहि खइहे। खेबी तऽ ककरा दालमे पालि गने छै जे नहि खेबी तऽ? अपना खेबै आ माय बाप हमर भूखल रहतै, अपना से बुढ़ारीमे जेतै कुल्हा पजारि कऽ मनसा करै। लोग बड नीक कहतै, राम खेलना के बड नीक कहतै। जोगे मोगिया कते होइ छै ने, ककरो प्यारा लक्ष्मी आबै छै, ककरो प्यारा जाइ छै। एहि जनीजातिके हरासंग छियै, जनीजाति नहि छियै गो बा। अगर अपन पेट ये कमि जाइ छलै ने मांस ओधारैमे दए के एकदम निसबिया निसबिया खैया, सिसबिया सिसबिया खैया। नहि खेबै हम बुढ़िए संगे खेबै, बुढ़िए पाट पर रहब, जे करतै सएह हेतै। नहि खेतै तऽ कथी हेतै? ओकरा खातिर हम कथी करबै? भुखले रहबै? अपने खेबै, नहि खेतै तऽ नहि खेतै। ताकै छै कोना फाइ फाइ फाइ। आहा, मौस भात आहा। गे ब्राह्मण में गे गे, कना के ठोंठ से भीतर जाइ छौ, पेट में जाइ छौ कना के? गे चंडल भी गे, कना के भीतर जेतौ? कना के जैसे मुंह दऽ कऽ। राति ये 1.5 किलो मांस लावल ये ताहिमे ओते मांस रहल दुनू बाप बेटीके खा कऽ गए। बाप रे, खाइमे खाइमे तऽ गए तोरा से कोई नहि सकै वाला छै ये जिला जवार में। नहिए सकते की। 1.5 किलो मांस का कुरकुट कए देली। रातिो नहि हम खेलिए दाना से, टेंशन से दिमाग तऽ घूमे। अहाँके रोकना छै हम खाइ लए, से कहू तऽ। नहि रोकना छै। बाप माय भूखले रहते, मुँह रुक के न रहते, मुँह लगे छै केना। बाप माय के मुँह देखै छी तऽ आत्मा कानै। तऽ भिन भेलै तऽ भिन करि कऽ खेबै कि हमही देबै करि कऽ? भीन सजना खाइ भेलै लए? नहि, भीन नहि भेल छै। भीन तू करेली, तू भेल छी भीन। तऽ अहाँ एहन सतबरता रहियै तऽ किया ने माइये बाप दिशा रहलियै? काल्हि एलियै, हम दुए बाप बेटी रहितियै ने। कहलियौ ने हम रहबै बापे माय दिसन, कथी लए ओहिठिना पंचमहला उठेली? लोक तऽ मौका के चौका उठा लेलकै, कहलकै रहतै। अखनियो जाउ ने, रहब, जाउ ने। कथी हमर दिमाग चाटै छी अहाँ, से कहू तऽ। तऽ तू नहि रहबी? नहि रहबै। ले खो, क्या ले गे, कतऽ भेट दियौ, क्या ले। खेबै ने तऽ की करबै? देह मे तऽ भूखले रहबै? मांस रहबे ने करू। एहिठिना आबि कऽ एते खेलही एहन अखनी कला। अहाँ तऽ खाइ छी तऽ अहाँके देहमे किया ने माउस लगैया? आँय, एहिना से ने जरला बात बाजि बाजि कऽ देहमे माउस गरंती लागि गेल यऽ अहाँके। कतबो लाबै छौ तऽ खाय वखत मे दुइये टा पीस रहै छौ। चुप तोरे रह से नहि अहाँ। उगरै छौ। जाउ तब से, जाउ। तोरे से नहि उगरै। खाइत क्या ले। हमरा खाइत में हर हर खट खट नहि करू। कले जाके ठंडा क्या ले, भीतरी के जुड़ा जेतो तो। भूख लगल छै ने तऽ हम अखनी बेसी नहि बजू, हमरा लग लबर जखन। गेलो कतऽ? के कतऽ गेला? ऐंठ खौका कतऽ गेल छौ? केना गेलै, कतऽ चलि गेलै? हमरो बाबू जे छै ने से केना गेलै रातिमे। सोर कए के लाबि ले आ दुनू बाप बेटी ओतऽ जाके केबाड़ लगा के बिलैया घींच लिया, बाहर भए जिया। हमरे बाप माय ने भूगोल रहतै गा। गलती करता अहाँके माय बाप आर रहते हमर बाप बाप भूखल, खून आँय? कए देलको तोरा खानदान के, गारि पढ़लको, सात पीढ़ी के घिना देलको हमर माय बाप। आ आ खुशबू। बाप जलम कहियो आँखे ने देखना छी तऽ खुशबू रहतौ ने। अहाँ तऽ बड़ आँखि देखने छी। कहि देलहुँ यौ, ओतऽ खटर खटर नहि करू। गेलियै ठीन से कि देखबै अहाँ फेर हमर महाकाल के रूप। ले ने, खो न, तो ही खो, खो खो। हे भीषण से न हो युद्ध करऽ पड़तो महाभारत। हँ, करबै। महाभारत में अगिला तीर चलाबिया तू। हँ तो। खो। खेबै नहि। एकरा माय बाप लग करि कऽ राखि देबै, देबै ठुसै लए, लोल झरका देबै एको बेर जेतै तऽ। खेबै नहि तऽ भुखले रहै छै तऽ भरि पेट खेबै। खाओ अहाँ, नहि खाओ, जाओ, माय बापके चिन्तामे डूबल रहू। देखी होइ छै एको रत्ती मनमे कहुना जब ओकरा फाँटमे ई घर पड़ल रहै तऽ अपना दिस नहि उठा कऽ लए गेलै कोनो चीज। हैं, गैस उठा कऽ लए जैतियै, अपना दिस सब करम करतियै, माछ मासु रिनतियै कि जे मन हेतियै से करतियै। हैं, एको रत्ती छै ओकरा विचार छै मनमे? होइ छौ एको रत्ती विचार? ए होइ छौ? अपना दिस उठा जल्दी जल्दी। कथी लए उठाबै, कथी लए? एतऽ तोरा जी से पानि खसबै खातिर एतऽ के देलियै सामने मे, जे तोरा आँखि के सामने मे रहतौ तोरा पानि। हमरा कथी लए दिस पानि खसतै? भगवाने हमरा भोग उठा देलकै, नहि दै छै हमर बेटा पुतोह खाइ लए तऽ हमरा जएह रहतै सएह ने खेबै। भोग खा ना। हाँ। तू सही भगना हो ना। अबरी सही बात तू पकड़ली बुढ़िया, भोग में छेबे ने केलो। आ भोग में की रहतै? सब चालि छिछा तू केली। हमरा बेटा के सिखा पढ़े के अपना कबू कए लेने छी। तो कबू ने करबे तऽ कथी तोहर तोहर उठा कबू ना जल्दी। करबो? उठा ना, ई उठा ना, नहीं फेंक देबो अखनी हम। फेंकी दो, हाथ में चारि देबो फेंकी। जो ना। दो। तोरा पांच बेरा देलको, कहलको अपना भाग एठिन से बना, एठिन से ना तू हमरा दुआरि से एठिन से ना तू आबि नहि सकै छी। हमरा दिस एक रत्ती ने तू ताकबो ने करही। मरि जाइए, जरि जाइए, की हेतै नहि हेतै ओ हमर काम छियै। खेबै कि नहि खेबै कि भूखल सुतल रहबै, तोरा सब टेंशन। ई उठा ना जल्दी। नहीं उठाबे कच्चो ना। फेंक देबो अखन, लगिया तोरिया के लए कऽ फेंकिए देबो। उठा जल्दी। फेंकी दे तू। उठा ना फेंक जल्दी। दे, मुंह में का ठुस देबो यहाँ करू अहाँ। तोरो मुँह के ठुसि देबो। सकबै या नहि सकबै? राख दो, बात करै छी। एको रत्ती डर लाज भेलै? एको रत्ती भेलै डर लाज, विचार भेलै मनमे? नहीं। हैं? अब तो खेबै, तोरा की हम करब? चिकन केना घोरबै? ई घिनैना घुरतै, घिनैना घुरतै। देह मे तऽ बजर खसि पड़ल छौ निपै। तो तोरा बजर के आंसर फुए हेतौ। भए जेतौ तोरा। बुझली ना? जते तू सतबै छी ने माता पिता के, तोरा तऽ केहन पिलुआ फरतौ कोन गतर मे, तकर तोरा कोइ ने डॉक्टर। तकर मतलब तू अपन सास ससुर के साथे नहि हेबी तऽ तोरा हम सतबै छियौ। नहि नहि, सतेना छियै हम। तोरा नहि खटबाना रहियै, कहाँ रहियै? गे, बीख से तऽ जरे जरे तऽ देह में मांस नहि लगै छौ। नहि लगै छै मांस तऽ की हेतै? तू रह ने, हम आब की करबै मांस लगा कऽ? हमरा छै कोनो फायदा मांस देखै छी लगा केहन कऽ? कहले जा छै खाइत खाइत। हँ। मांस रिंग। खोन 10 थारी खोन, केना कऽ धसै छौ, केना कऽ जो केना आत्मा डहि गेल छौ, भीतरी जरि गेल छौ, खा कऽ भकना होइ छी। हेबै ने। हमरे- भोला, तोरे कमे राखै छौ, अपन श्याम के कमे राखै कहियो छौ। बापा राजमे आँखि देखने ने रही आ सैया के राजमे देखै छी तऽ मैया बनै छी तू। हँ, देखबै ने तऽ। बाप रे बाप, एहन नटीन एहन जोधहीन दुनियामे कोइ नहि छै। भगवान कोन पुतोह हमरा की करम कपारमे लिखल है हमरा बेटाके। हमरा गौ बाबू सब गौ केना कऽ जीतबै, केना कऽ घर आश्रममे रहबै? कि ने एहिठिना रिनबै तऽ बुढ़िया देखतै ने तऽ छाती फटतै। की करबै, छातीमे तऽ लोढ़ी बिया कऽ बनाबऽ पड़तै। बुढ़िया केहन ए ए गे फुलिया वाली हैया लेबी? खो न, खा ने जो गौ कऽ। वाह टेस्टी, एहन जेना टेस्टी। कहियो आँखि देखने ने रहे। जा एहिठिना आबि कऽ एते मलकनि छी, दोसर घरमे रहिती तोरा बास नहि हुअ दैतियौ। नसीब होना चाहिए नीक। की नसीब रहतौ? जानि बुझि कऽ ई केलिया केलकै हमर बेटा। की करबै? देखी केहन कऽ खाइ छै, या या कर खाइ छै। बाप राजमे तऽ कहियो आँखे ने देखने रही। आ हमरा बेटा ले एलै, हमरा घरवाला ले एलै, हमरा राज पाट भेलै तऽ कते कते कर मारै छै। कथी लए छाती फाटै छौ? कहै जे छै जनमेलक कौआ सुखि केलक कोयली, सएह छै ई। हमर बेटा आनलकै तऽ या लोहिया लोहिया कर मारै छै, हम बुढ़बा बुढ़िया बौआइत रहै छी। बौआ या मोर लाजो हमरा शर्म हो करती, विचारो हो मनमे। आन कर रहतियै तऽ चूरूमे पानि लए कऽ मरि जैतियै लाइ। बेसी नहि बोलो तऽ दाँत जे झाड़ि सास ससुर के सोझामे लोहरबा कर मारै छी, हिया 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 लोढ़िया लोढ़िया खाइ छी से। आ तोरा तऽ विचारे लाज नहि। जब बाप के नहि लाज विचार छै तकर जनमल ककरो लाज विचार भेलै? जी से पानि खेसै छै तऽ यार दुई कर खिया दै छियौ। जेना इएह जनमेने रहै राम खेलना के, इएह जनमा कऽ पोसि पालि कऽ एकदम माँस आनि आनि कऽ दै छै, खाइ छै। इएह जनमा कऽ ठाढ़ केलकै पोसि पालि कऽ। माय इएह छियै आ बाप ओ छलैया दसना। तोरा बजने से कुछो नहि हेतै हमरा। नमस्कार दर्शक महानुभाव, हम राम खेलान। नमस्ते, हम फुलचोबी। नमस्ते, हम दसों। नमस्कार, हम रामचंद्र। हम सब जे एगो वीडियो बना रहल छी ओहि कहानी के नाम छियै फुलचोभी के प्यार में धोखा। पहला भाग से अपने सब देखबै ने तऽ पूरा बात सेटिंग भए जेतै, पूरा बात समझबै। ई वीडियो एकटा सीरियल के हिसाब से बनि रहल छै जी, जेकि भाग भाई भाग बनल छै। जे दर्शक महानुभाव हमर चैनल के सब्सक्राइब नहीं केने छियै, प्रणाम करै छी। अपने सब यदि चाहै छियै जे नया नया राम खेलन के मैथिली कॉमेडी देखै ले मिले तऽ चैनल के सर्वप्रथम सब्सक्राइब कए दियौ, लाइक कए दियौ, कमेंट लिख दियौ और जाइत जाइत में बेल आइकन घंटी के दबैयै। नमस्कार। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबाबी।